जय हो। देख सकते छी मिथिलावासी, अहाँ सबके प्रणाम अछि और फेर से आबि गेलहुँ एगो नया टॉपिक के साथ। तब गाइस अपने देख सकै छियै धूप बहुत अछि अखन और रौदा तऽ देख सकै छियै अहाँ। और चलू हम आबि गेलहुँ अखन और हुनका माहौल देख सकै छियै। देखियौ माहौल खतरनाक लागि रहल अछि अखन। कोइ ने चलू तऽ अहाँ सब देख सकै छियै कि हम आबि गेलहुँ अखन। और देखियौ फूल के हाल बड़ नीक लागि रहल कते अछि फूल अखन। चलू जाइ छी भोजन करै छी पहिले। आब हम बाबा हाँ कमाइ हो। कोबी केना हो? कोबी खेल कऽ ओ अथी रोपली से कीन के। हाँ हम ही छियै छौरी के रहतै वीडियो कॉल हमर न करबै केओ न रहतै। चलू दादी के मन भेलै कोना छोरी सब अछि, अहाँ सब देख सकै छियै। बहुत सख्त बीमारी छै। चलू तऽ हम आबि गेलहुँ भोजन करै लए अखन। आ भोजन खा के अखन बहुत एहन तागड़ा धूप रहैया बहुत, जेठ बैसाख जाए तऽ धूप लगैत रहैया अखन। चलू तऽ आउ तऽ आबि गेलै अहाँके दिवालियोके समय, 10 दिन रहलै दिवालीके। और के छै छौरो सब रहै छै, आगिए छै अखन के। चलू आबि गेल भोजन और कऽ रहल छी अखन भोजन। और देख सकै छी दालि भात और ई साग अछि, इएहमे घेरो सब्जी अछि। चलू तऽ हम खाइ छी अखन, तऽ अहाँ सब बनल रहू और अहूँ सब खाउ भोजन। तऽ गाइस भोजन तऽ हम कऽ लेलहुँ, आब कनि चलै छी बान्ह पर और बाबाके सेहो पान लैके अछि, ओ पान लायब और ताहिके बाद चलै अखन पान ले लए। आबि गेलहुँ पान और वीडियो एहि दुआरे नहि बजेलहुँ, देख रहल छी अहाँ सब तऽ जनिते छियै आइ काल्हिमे बड बाजऽ लगै कोइ लोग। चलू माछ दैया खाइन लिअ बाबा। देख सकै छी कि अखन माछ भरल अछि, माछ देख रहल छी हम अखन। 6 विकेट आय, 6 विकेट भऽ गेलै। कुलदीप 3 विकेट लेलकै, 1 विकेट फेर लेलक। चलू 1 रन ओवर में हम जाइ छी अहाँके घाट जाइए तऽ देख सकै छी। कथी करबै? काम करबै। और गाइस देख सकै छियै कि सब जाइए काम करै लए बेवड़ा घाटमे। हम सब जाइ छियै अखन, देख सकै छी हम छी और सत्यम यऽ और अतः सेहो यऽ। और गाइस देखबै हम एनाहिते जा रहल छी और एतुका नजारा देखबै तऽ अहाँके लऽ जा रहल छी बेवड़ा घाट। और गाइस अहाँके देखबै छी अहाँके देखियौ पानि बहुत पानि छै। कियाकि बाढ़ि आयल छल हमरा आरीके गाँवमे। आशीष नजारा बरसे अहाँके जैसे पानी के नजारा स्वर्ण देख सकैत छी। धरती बहुत नीक सीन देखैत पावनो रे महान तेरा अद्भुत रूप माछ मारे आए। कामाख्या की ज्योति में चमके शिवरा घाट में जीवन हर दुआ का पूरा हो सपना। हम सब पहुँचे वाला छी जस्ट और 2 मिनट के सफर अछि आब। अहाँ सब ब्लॉग में बनल रहियौ और देख सकते छी बहुत नीक छी। गाइस, हम पहुँच गेलहुँ पिपरा घाट। आहा, देखियौ मंदिर के नजारा देखियौ, बहुत नीक लागि रहल अछि मंदिर। की खूबसूरत लागि रहल अछि एखन मंदिर, खतरनाक मंदिर यऽ एखन। चलू, देख सकै छी। ए देखियौ एकरा, कतऽ कतऽ काम करबी? कोन मे? ए वाला मे? ओ बजरंग मिठाई मे। तऽ चलू, आब ई काम करत कनी देर कठिनाई और से मिले पैसा आरी केना देतौ? तुझसे आँय? राहत। ओ तऽ काम करिहे के बढ़िआँ जाए के आँय करबी ना? तऽ करिहे काम ताम और जाय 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 जाय। आ देखियौ अहाँके जाइए आब, देख सकै छियै, जाइए और हम एतऽ छियै आरामसँ। और धूप तऽ बहुत लागि रहल अछि अखन। और ई पिपरा घाट के नजारा देख सकै छियै और ओनो देख सकै छियै। अखन रोड बनि रहल अछि, कुछ खोदाइ तोदाइ होइत छै और इएह सब नजारा अछि। चलू तऽ हम आबि गेलहुँ पिपरा घाट और चल आराम से रहे के। इएह दोकान भऽ गेल और एहि दोकान में आब काम करते ई सत्यम कुमार। देख सकै छियै, बहुत नीक दोकान अछि और पार्टनर एकर हैया अछि। की पार्टनर अखरे अहूँ छियै ने? आँय? हँ, तऽ दुनू आदमी आराम से रहब की? आँय? हँ, इहो लेलकै और दुनू आदमी आराम से मिल जुल के काम करब। तोरा एते सब घर छियौ, तोरा पाइयो बढ़िआँ सब किछु भेटतौ। नहि पढ़ली तऽ कमसँ कम काज सीख लेबही, तब ने बुझबही जे काज सीख लेलहुँ। तब दोकान काज सीख लेना तऽ तोरा अपने मिठाइके दोकान, अपना जमन्ती बनेबही तऽ कऽ देबौ। हँ, नहि काम, चुप रह आराम से। काल्हि हमसब एगो 8-10 आदमी एबै इएह देखैत तऽ तोरे खर्चा करऽ पड़तै। तऽ चलू, हमसब चलै एखन और चलै छी एखन हम। और देख सकै छियै, बहुत तगड़ा धूप अछि आ नजारा। चलू। जय हो, देख सकते। आशीष बरसे जैसे स्वर्ण धरती पावनो रे महान तेरा अद्भुत रूप कामाख्या की ज्योति में चमके जीवन हर दुआ तो फाइनली का दोस्तों, हम पूरा आबि गेलहुँ हो और अहाँके देख सकै छियै और बहुत तगड़ा धूप अछि अखन। चलू, बहुत ठाम हम घुमि लेलहुँ अखन और एतुका नजारा देख सकै छियै। थानके पूरा वर्षामे भऽ गेल अछि खराब। और चलै छी आङ्गन। फोनमे चार्ज नहि अछि, चार्ज लगाउ सबसँ पहिले, ताहिके बाद ब्लॉगके शूट हेतै अखन, ताहि दुआरे। रौद लगैए गाड़ियो पर बहुते। अहाँके आब ठीक देखैत हैत धूप दुआरे। तऽ चलू, हम पहुँच गेलहुँ अपना घरके पास। देख सकै छी गाइस, लगभग 2 बाजि गेल अखन। आओर चलू आबि गेलहुँ आङ्गन। तऽ अहाँ सब एहि ब्लॉगमे एन्जॉय लियौ और चलू। तऽ गाइस देख सकै छी अहाँ कि तऽ गाइस अहाँ देख सकै छी कि हम बहुत अखन आवाज करि दोसर। महादेव महादेव। तऽ देख सकै छी कि हम अखन बड़ देर हम सुति रहल छलहुँ। अखन जस्ट हम सुति के उठि गेलहुँ और 4 बाजि गेल गाइस। देख सकै छी धूप तऽ थोड़ा बहुत अछि। और चलू तऽ एहि वीडियोके एतहि समाप्त करै छै ब्लॉग मैथिलीके। तऽ अहाँ सब एहि ब्लॉगके प्यार आशीर्वाद दैत रहियौ और बढ़िया जकाँ सपोर्ट करियौ। और अहाँ सब चैनल को सब्सक्राइब नहीं करै छी, हम नहीं कहि रहल छी सरियाके, तऽ अहाँ सब जल्द से जल्द हमरा एहि मैथिली ब्लॉगके सपोर्ट करियौ। अहाँ सब प्यार दुलार दैत रहियौ। और जे नया नया सब छै तऽ अहाँ सब जरूर वीडियोके माध्यम से देख के अहाँ सब एकरा मैथिली ब्लॉगके एगो मिथिलाके नाते अहाँ सब सपोर्ट करियौ और चैनल को सब्सक्राइब करू। ताहि दुआरे अहाँ सबके जरूरी छै सपोर्ट करनाइ, ताहि दुआरे। तऽ चलू चले अबै छी एगो बढ़िआँ टॉपिकके साथ फेर। तऽ हमरा दिअ तऽ जय मिथिला जय मैथिली। चलू।